कथी गेलै कतऽ छियै आँय तऽ चलि गेलै बस घरे छोड़ि कऽ स्विच ऑफ छै मोबाइल कतऽ छियै आँय यौ सुनै छियै कतऽ चलि गेलै छोड़ि कऽ भागि गेलै बैग बैगो लए कऽ भागि गेलै कतऽ चलि गेलै हमरा घरे छोड़ि गेलै दारू कतऽ सेना पैसा लऽ कऽ भागि गेल आब हम कोन मुँह देखाब केना कऽ घर जेबै रौदो कते छै बाप कहलियै साइकिलो लए लेतियै साइकिलो नहि लेलियै कहलियै सोझे चलि जेबै बाबू के बात काटलियै तऽ एहन हाल भेलै हमरा सैदा बाजार गलबा पैसा लए कऽ भागि गेलै गे दाइ गे की भेलो गे गे कथी लए कानै छी गे कथी भेलो कथी लए कानै छी पैसा लए कऽ भागि गेल गाना नदी में पैसा लए के भागि गेलो गे पागल दिए लव कर के राम गल्ला संग भागल रही नदी में डूब के मर जेबै दा हे गे गे सुन सुन हे गे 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 सुन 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 न सुन न हे गे हे गे हे गे बैठ बैठ हे गे के एहन बुद्धि देलको दा हैं के एहन लोग बात में ये पड़ली कथी कथी रो कथी कथी लए भागलो गे 2 लाख टका रे बाबू के लेने रहिए संदूक में से और भाभी और के गाना रे जुलुम के लिए बाप रे केना के विश्वास के लिए पराया लोग पर एहन एहन चीटिंगबाजी करे वाला बहुत लोग सब छै आइकाल्हि दुनिया में बहुते विश्वास के हम नहीं कह बुझलिए हमरा संग विश्वासघात भए जेतै विश्वासघात एहन एहन लोग छै जे तऽ टके पैसा लए के गेलो मारि के फेंक देतियो एहन एहन नदी में मारियो देतियो मारि के फेंक देतियो ले चुप ले ले चुप ले ले चुप ले ले चुप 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 केना गाम हम घर जे बाबू हमरा नहीं रह देते भैया से एहिठिना से कते दूर छै तोहर घर 6-7 टोला बनो जगारी ए बाप रे बड़ी दूर घर छौ गे गे दे गे केना के विश्वास के लिए दे गे गे सुन केना के तू लोग पे विश्वास के लिए कहत आब धान के धानो गेलो आ न हाथ के पग हो गेलो गाम में कहैत त लोग भागि गेलै आ तो बाप my के इज्जत भीने गेलो भाय के इज्जत भीने गेलो आ तब रुपया पैसा भीने गेलो दे गे दे गे सुन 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 चल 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 तू कत कत जेबी एना जे सुन के घर नहीं जो ना तू नहीं मारतो तोरा सुन के जो चल तू हमरा घर पर हमर घर एना बगले में छै बुझली ले चल एना घर पर तू चल तू फोन नंबर छौ न पापा आर छौ न पापा आर के हेतो न अच्छा धनिक मनिक के बेटी छी के हां बाप रे बाप कहे संपत्तियो गेलो आदमियो गेलो घर छै हमर बाबू के ले कह त तोरर से न विद्यार्थी लोग पढ़ल लिखल लोग जे एना करबी तब केना हेतै ले कही त देखी कहै छी उ काम नहीं कर बुझली न ले चल तू हमरा घर पर आ तो फोन नंबर दिया तो अपन पापा के हम नाम से फोन करबे ओकरा बोले नहीं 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 मारतो ना नहीं तू नहीं अब जब ही तू कत जमान धान छी न नदी नाल में जबही न जा जो माइन में डूब के मर जेबै नहीं ओना बचबार के खेत छै ओही और में बचबार घुरैत रहै छै बेसी दूर नहीं जो खराब आदमी छै एक नंबर के चल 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 लगे में घर छै गे नहीं कान लगे तू देखो देखो बाप की करते छोड़ी के त बेहोश भए गेलै एगो बाप दाँती ने लागि गेल अरे तोरी के दांत पर दांत बढ़ेने के अरे बाप रे बाप देखे ओते सोचबही तब जीबही हैं बाप में अभी नहीं वो ना बेहोश है तू कोई देखबो करते लदिन कति छोड़ी आई की करे छै उठ चल लगे बुझी तो बाप छियो हम अपन तोहर खास ककर बेटी छी दसना के दे गे दसने ने कहने रही दसना कह ओते कहबै का लोग सात टोल में के ने जानै छै ओकरा चल 4 गाम 5 गाम से ताकैत ताकैत पैदल चलैत चलैत भोर से भूखले छियै एक कप चाहियो तक नहीं भेट बा टप्पू वाला हाँ कह कतऽ जाइ छह हम जाइ छियै नहि टोल दिस ना हौ हमर एकटा कनकिरबी छै फुलचोबी अच्छा आ 2 दिन से भागि गेलै दुनिया के रीति रिवाज खराब हम पहिलुका जमाना के लोग छी अच्छा हम ताकैत ताकैत आइ 2 दिन से बाबू बेहोश छी जकरे पूछै छियै ठाढ़े जवाब दै छै कनी कहबो करतै तऽ एक रत्ती हुआ हेतै कोइ नहि एखन तक नीक बात कहलकै 2 दिन से भूखले एना नहीं भेटता एने गाम घर में खोजा कतऽ तकबै एही सब में खोजा गाम ओहि गाम नहीं भेटतै चलि गेलै फुलचोबी की रामदेव भैया गो हाँ हाँ कोना कोना आ नहीं हेलो की समाचार छौ? ए बहुत बढ़िया छै कह न। दू चार दिन से हम नहीं आयल रहियो। हां से त तोरा देखै छी 2-4 दिन से नहीं आबै छी रो। सुन न कहै छौ अखनी की बड़ी झटपटायल छी, की बात छै रे? दारू पिए के मन छै। दारू? 4-5 दिन से नहीं पीना छी। दारू हम दोकाने में दारू कहै छी त पी नहीं त की पीबी? छौ से दारू। कथी सब महंगा कते वाला छौ दारू से कहत? सब महंगा ये ना मानन नहीं। सील पे सील पे। हां आरो राम कलम आम जना तोरा ठेरो न भेटै छलौ रे। हैं आइ तू सील पैक रे, की बात छै रे? सब दिन का दिन एके रंग सोचै छी। आइ दिन तोरा लोटी लगल ल। तोरा से बात सब छोड़ न, ओते बात करे के नहीं छै। हमरा महंगा वाला दारू तोरा निकाल। खुशी देखलियो ते द्वारा कहि देलियो। खुशी रहबे करै छै। चलाबै छली रो। सुन न, कहियो नाबो पर गड़िया कहियो गड़ियो पर ना नहीं बुझै छी तू त सब बात बुझै छी। दोकान चौक पर केना छी से बुझै नहीं छी। बुझै नहीं छी हम, बुझै नहीं छी हम, सब बात बुझै छी। कथी कोन लेबी से बोल? महंगा वाला ला ना, 1200 टका पड़तो। हां त ला ना निकाल के। मगर ओते महंगा वाला पी। अरे तनी पीबे करबे त कनी बढ़िया न पीबे, कहियो पीना नहीं न छी उ चीज। सब लोग सब पियत रहे छी से हर हर पानी छोड़े। आइ मन छै पिए, तोरा पैसा से न मतलब छौ। तोर पैसलो टका छौ 60-70 टका, ओहो दए दै छियौ। 60-70 टका नहीं छोड़े, 251 टका छौ, तोरा याद रहि छौ? देना रहियो भौजी के पैसा। किट किट के 200 दए देना रहियो। अच्छा ले ओहो बेटो हटा दे ला, ओहो दए दै छियौ। रामदेव भैया। हां कते कते पैसा देलो? देखी देखै छी 2 क्वार्टर माउस। माउस 2 क्वार्टर आ 1200 के उधारू। हां 1200 उधारू। कते भेलो? त 12 जे छै 400 12 1600 रुपया भेल। 1600 भेलो? अगला पैसा 51 टका से होला। कनी रखन देबै 2000 टका भेलो। गनि ले थूक लगा के। भेले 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 2000 भेलो। भेलो और एडवांस तोरे ल चलि गेलो। भेले ठीक दोसर दिना फरिया। लेकिन बौआ तोरा बड खुश देखै छियै रे। खुश रहबे करबै, आब नहि खुश रहबै त कहिया बूढ़ में खुश रहबै? नहीं नहीं नीके बात छै, भगवान करू कोना खुश रहतै। ले भए गेलो ना? भए गेलो आब की ले। अरे जब तक जिंदगी छै त ऐश मौज छै। आइ एना काल्हि ओना, आइ एना मारबै जटा काल्हि ओना मारबै, खेबैया के राम देबैया। दोकान घर छियै हो। बाप रे रौदा में कतऽ भेल घुरै छौ? चाह के जोगार नहि छै दोकान में। आर बैठा बाबा त बैठा त। की बैठब, बड़ा समस्या हमरा। की भला हो, की भला? श्री राम हे भगवान। की भला बाप रे श्री राम भगवान के जे त रौदा में कह त पहिने तू चलि देलक, कतऽ जाइ छ? अरे कोन काम भेला त एकटा गप पूछब। कथी? दुख छै। कथी के दुख? कथी के दुख छौ? दुनिया में लोग धिया पुता खातिर की की नहीं करे। अरे बाप धिया पुता खातिर देख तरकारी हम बेच रहल छी। अखन जे जेबै बाजार हम बुझल ना त रौदे में एबै। की भेल कन? कुले में कमलो जन्मै छै। हां जन्मै आ कुलन कियो जन्मै छै। तोरा हमरा नहीं चिन्है देबी। नहीं नाम छियै हम। ए तोरे ना छै दसना हो। एकटा कनकी भी छलै फूलचोभी। फूलचोभी आ 2 दिन से लापता भागि गेल। कतऽ गेलै की भेलै? आइ 2 दिन से भूखे प्यासे गाम ओहि गाम ताकै छियौ बाबू। घर में कन्ना रहै 2 दिन से कुल्हा माछ नहीं पड़लै। सही बात छै ओ, ककरो बेटी जे भागि जाइ छै तहिना समस्या होइ छै। लेकिन बाप जुलूम के बात छै हो। की करबै? पढ़बै वाला रहलै आब। आ हमरा आरके शुद्ध आदमी छियै, पूछि लै छियै ककरो से, बेटिये छियै तऽ की कहबै? नहीं नहीं सही कोनो बात छै। ठिना कोइ बुझना हेतै तऽ देखा सकै छै, पहुँच सकै छै। हो हम तऽ रहै छियै घर तऽ। देखा न सुन न, मतलब कोनो जगह जा न मानि एहि रास्ता छै बुझल। हम सुन, हम तऽ जाइ लए जाइ छियै, देखबै जाब एखन रौद नहि छै ता घुमि फिर कऽ देखबै। तोरो आरके कानमे देलियौ कोनो बात विचार जे सुनियह तऽ हमर नंबरो ले ले। 98 0 59 64। अच्छा हम टेप कए लेलियै तोहर नंबर। हम कहि देबौ तोरा। अच्छा भेलै भेलै। जाइ छ? जेबै ने कोनो माता जेबौ? जे नहि तऽ नहि, गामे घरमे तऽ खोजऽ पड़तौ। हाँ तऽ चलि जाइ ना भाड़ा, चलि जाय पछी में जाइ छियै। अरे जा चल चल, कथी लए डर डरै छौ? तोरा बाप से हम फरिएबै ने, कथी के डर छै? चल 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 चल, नहीं मारतो न। 2 दिन रहली घर पर, खेलही पीलही त आब त 2 दिन में त आब ओहो बुढ़बो अस्थिर भए गेल हेतै। जंगल झाड़ कतऽ कतऽ हमर बापो न देखने रहै रास्ता। घर में जेबै कोन मुँह लए कऽ जेबै, की कहबै? अगाडि पछाडि की करै छी तू? के चल न, चल न, एहि न तोरा डर होइ छौ। कहलकै ये नहि माथा जइह आब कतऽ जेबै गामे गामे तऽ हे घुमि लेबै आ घरे घरे तऽ नहि देखबै कतऽ गेल एकरो से पूछि ले चल न तऽ चल हे हो भाय साहब हे हो एके चुप रह दे कते काल भी बुढ़वा शोर करै छै देख कथी कहैत रहल ओकरो बात बुझा दे। हां तू क्या गाड़ी पसंद करै छी जे बुझै छी कि तू नहि बुझै छी खाना गाड़ी जाइ छै खाना पानी। हां कह बाबा की भेलो हर भरोसा नहीं कहना मन होश उड़ि गेल जेबै आ तुरंते घुरबै हमरो जाय के छै ने कतौ कहलिए घर हमर बड़ी दूर छै आ 3 दिन से भूखे प्यासे बौआ छी आब हमरो घर एहिना नहि छै तोरा खाना खिएबो हम तऽ दोसरे गाम के छी हम नहि खेबै ओ ने तऽ भीतर जेबे न करै छै तऽ एहिना डॉक्टरो और के दोकान नहि छै तब की भेलो तोरा एकटा कनकिरबी छै हमर 10 मे पढ़ै छलै। हाँ आधा बुझि गेली फूल चोरी हरा गेल छै 2 दिन भए गेलै नहि भेटै छै। तू की नाम कहने रही गे के छियै की नाम कहने रही देखा ने दे जाइ छै नाम कथी ने कहने रही तू गे कोन नाम हमरा कथी कहै छै नाम चल तोहर नाम की कथी कथी ने कहने रही गे रह न गप करै छै दया से के छियै हमरो गप कोइ छियै तोरा बते कोन जरूरी छौ बुझै के छै बुझा ने दे बाबू हाथ बड़ा नहि छै हे तेरी गेने घर में 2 दिन से खाना रह न गे बुढ़बा कानै छै ओ बात बात बुझा दे न बुझलिए जेबै रह न एना कही तब कहै छै कथी नाम छौ तोहर से कह न ओहि दिना की ने कहने रही तू ध्यान से उतरि गेलै फूल चोभी एगो बाबा रह न कानै छै कथी लए एगो हमरा संग में ई लड़की हम हटल न छियै तऽ सटल छियै देखी देखी नहीं आ नहीं जान के तोरा डर कथी कहै छौ हम छियै डर कथी कहै डर कथी कहै छौ हम छियै चिन्ही दे गो चिन्ही दे कतऽ छली तोरे बेटी छौ गो अरे तोरी ले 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 भेट गेलै देखिए आब हमरा जाइयो न पड़तै देखिए एते बूढ़ बाप देख दे भीने कानै छौ कथी ले एहन समस्या के लिए एकरा बुढ़बा के लिए कही दे एगो कोनो चीज का कमी नहीं हुआ देखिए अपना जिंदगी में देखी अब आबो गोड़ तोड़ ले नहीं की करतो बुढ़बा किछो न करते के चल हम कहि दै छी तोरा ए 2 दिन से हमरे एठना छौ खाना साना खेलकै बढ़िया से तब तोरा घर पर न जाइ छलियो अखनी तोरे घर पर जाइ छलियो एगो कोनो छोट धिया पुता छै एते बुधियार बच्चा है पूरे गांव हमरा पूरा कहानी था छै हम बाजार जाइत रहियो आब ओइ छोड़ो के हम नहीं चिन्है छियो के रहो नहीं रहो ओइठना ई सोझे ओंघड़निया दे उठा के दे पटके एना करे मरे ले जाइ छलो फांसी लटंग मरे ले जाइ छलो ओ तो भगवान भरोसा जे हम ओहिना पहुंच गेलिए तकरा पकड़लिए हेगे दे की भेलो त एना एना बात आब टको 2 लाख जेबरो बेगे ला के पार भए गेलै एक सूप गहना। अच्छा एते गाड़ी मोटर सुनो बाबा हे उ तोरा भए जेतै संपत्ति ककरो खरीदल नहि टका छेबे गेलै संपत्ति ककरो कहै छौ टका लए के भागि गेलो के रहो संग में नहीं रहो भागि गेलो ओकरा हमहूँ ने देखलिए आ इहो ओहि जाइत रहे तोरा तोहर के डर से एगे तोहर my तऽ कहै छौ मुँह रगड़ि कऽ मरि जेतौ बाड़ी मे गे केना ले बाबू चल चल ले ले हे नहीं बजिए कतौ जे जाना हेतै लड़का तड़का देख कऽ बढ़िया घर बर देख कऽ आ डीहो बेचऽ पड़तै तऽ बेच कऽ तेहन भाज छै। हाँ घर जबा ने सब कुछ तू हमरा ने किया कहली खोलि कऽ रह ने जे भेलै से भए गेलै ई कानै छै जे 2 दिन से नहीं चुप भेलै हमरा घर पर से बुझाइ छै तू 2 दिन से नहीं चुप भेलै। चल बाप खाना खा लिया तू कहिए एना ना नहीं खेलिए कल रहो न पाबनि सिरुआ पाबनि रहे बड़ी झोरी दही एकदम माछ माछ सही। चल वो छौड़ा के घर देखा सार के सब कोट उठा के देखे तू तू ई देखे तो हम देखने नै छियै त ओकरा हम चिन्हबे न करै छियै तो के देखे तो तोरा कोना करबी यदि तब केना करबी बुझै छी पहिने हैं रने मने तोड़ न बुड़ै छी ले ले जो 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 चल अगला मैं का पानि चढ़बा पड़तै खत्म छै बेहोश छै उ त हेतै न पानि चढ़बी मारबी ना नहीं मारतो हम नहीं मारबी गो बाबा नहीं मारा हेतै गो लाठी लागे लाठी लागे बूढ़ छै त लाठी नहीं लेतै लाठी लागे गेल छै जो नहीं सब दिन से लाठी लागे चल जो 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 दे हम कहबे आब कानबे त हमहूँ जाके ओने मरि जेबो जाके। न मरेगो तू my के मुँह देख लिया एक बेर, चल ना।